हमरा संगे एखन बिहार सरकारके पीएचडी मंत्री डॉक्टर रामप्रीत पासवान छथि आओर चूँकि जे त्रिस्तरीय पंचायत चुनाव छै ओ प्रायः कतहु ने कतहु आब एकर शुभारम्भ एकर सूत्रपात जे छै से अगिला इलेक्शनके भऽ रहल छै। कमोबेश एखन तक डेटके जे छै से घोषणा नहि भेलैए। 6 महीनाके समय एक्सटेंशन देल गेलै आओर ओहिसँ पूर्व जे छै जे नल जल छै तकरा लऽ कऽ सरकार बहुत सेंसिटिव छलैए, लेकिन लगातार पंचायत घुमलाके बावजूदो जे छै से एखन हमरा सबके ई देखना जा रहल अइ जे कागजपर तऽ ओ कड़ाइ जरूर छै, लेकिन जखन जमीनपर हमरा सब उतरै छी तऽ कतहु ने कतहु ओ ढाकके तीन पात होइत छै। सम्बन्धित मंत्री छथि, आखिर अल्टीमेटम अहाँ सबके तरफसँ देल जाइत छै, मुख्यमंत्रीके सात निश्चयमे सँ एकटा योजना छनि, लेकिन तकरा बादो जे छै से व्यापक रूपमे पंचायतमे अनियमितता एखनो बरकरार छै। देखू, ये सात निश्चयके पार्ट 2 हमर चलि रहल अइ आओर नल जल योजना पहिल बेर हमसब प्रयोग केलिए आओर सरकारके सोच छलै जे जनप्रतिनिधिके देल जाय आओर वार्डमे बनऽके छै तऽ वार्ड सदस्यके आओर हिनकर कमिटीके देल जाय। पहिल योजना छलै, बहुत जगह काज भेलै, काज भेलै तऽ बहुत जगह पानि चलै छै, एहन नहि छै नहि चलै छै। पानि तऽ देना छै 2-3 घण्टा सुबह आओर 3 घण्टा शाम, ई पियऽके पानि छै, लेकिन कमी छै, बहुत जगह नहि तैयार भऽ सकलैए आओर हमसब तत्पर छी जल्दीसँ जल्दी एहि सबके चालू करी, पंचायत होइ, पीएचडी होइ, चाहे शहरी विकास होइ। ई जे जल छै ओ जल जीवन है आओर सबके स्वच्छ पेयजल चाही, पानि चाही, ताहिके लेल हमसब तत्पर छी आओर ई काज बहुत जल्दी हमसब करब। देखियौ, खाना पूर्ति भऽ रहल छै, आधा इंचके पाइप लागि रहल छै, ओहिके बाद ओ पाइप परसँ ढलाई भऽ गेलै, जतऽ टूटलै ततऽ केओ बनेनिहार नहि छै, पानि अगर बहि रहल छै तऽ लगातार बहिए रहल छै। दोसर सरकारके ई छलै जे हमसब जे सरकारी कल दऽ रहल छियै तकरा नहि दऽ कऽ कमसँ कम ई होइ जे टेस्टेड होइ, जाहिमे आर्सेनिक कतेक छै, फ्लोराइड कतेक छै, ओकर पी एच लेवल की छै, केओ जाँच नहि कऽ रहल छै। पानि अबै छै, कतेक जगह तऽ घोकल आबि रहल छै, मतलब अन्हामे कन्हा राजावला या राम भरोसेवला बात चलि रहल छै। देखियौ, ई मधुबनी जिलामे के पानि स्वच्छ छै, नहि कतहु आर्सेनिक छै, नहि आयरन छै, शुद्ध पानि हमरा सबके मधुबनी जिला एहिसँ पूरा फ्री यऽ। जतऽ कतहु फिल्टर खराब होइ छै तऽ ओतऽसँ गन्दा पानि अबै छै। एकाध जगह हमरो शिकायत भेटल गऽ, ओकरा बहुत जल्दी हमसब दूर करा रहल छी, लेकिन हम अहाँके कहि रहल छी अपन कार्य समितिमे जे बहुत जल्द ओहि नल जलके योजनाके हमसब चालू कऽ कऽ लोकके शुद्ध पानि देबै। एखन हिनका सभक कार्य समितिके बैठक छनि, बीचमे हम समय 2 मिनटके लेलियनि हँ, लेकिन प्रसन्नताके बात ई अइ जे 2-3 टा वक्ताके सुनलियनि ओ सब मैथिलीमे बाजि रहल छथि, तऽ ई कनेक जे छै से सन्तोषप्रद जे छै से जरूर लागल अछि। अपनो जे छै से मैथिलीसँ पी एच डी छथि आओर सत्र शुरू भऽ रहल छै, तऽ की मैथिलीके पढ़ौनीके लऽ कऽ फेर एक कोनो किछु नया हमसब अपडेट होइत देखबै या फेर? अहाँके जानकारी हैत, हमसब मैथिलीके पढ़ाइके लेल सरकार सिलेबसमे आनि देलकै, किताब छपि रहल छै आओर एहि वित्तीय वर्षे हमसब मैथिलीमे क्षेत्रीय भाषा मैथिली नहि भोजपुरियोमे जे हमर क्षेत्रीय भाषा अइ एहिमे बच्चाके प्राथमिक स्तरसँ पढ़ाइ शुरू करबै। आओर एकटा अन्तिम सवाल जे छै, चूँकि बाढ़ि जे छै से बेर समयसँ पहिले एलै, बहुत रास किसान सबके जे छै से फसल नुकसान भेलैए, तऽ तकरा लेल चूँकि अगर मधुबनीमे बाढ़ि प्रभावित क्षेत्रके बात होइ छै तऽ किछु पूब आओर किछु पश्चिम, बीचवला किसान सबके लेल केओ नहि सुनऽ चाहै छै, तऽ तकरा सबके लेल किछु? देखियौ, बाढ़ि एलै, बहुत ज्यादे खतरा तऽ नहि, लेकिन किसानके फसल जेना मूँग, आम, लीची, एहि सबके बर्बादी भेलैए आओर एहि बर्बादीके हमर कृषि विभागसँ समीक्षा कऽ कऽ आओर एकरा किसानके हमसब एकर अंशदान देबै आओर हमरा राजनगरमे भेटत। राजनगर जे हमर अरना ठाढ़ी जे पंचायत अइ, जतऽ कतहु ई नुकसान भेलैए फसलके नुकसानके क्षतिके पूर्ति हमसब करबै। बहुत बहुत धन्यवाद बात करबाक। चलू, बहुत धन्यवाद। तऽ ई छलै डॉक्टर रामप्रीत पासवान जे कहलनि हेँ जे विभिन्न विषय पर बात कहलनि हेँ आओर लगातार जे नल जलके जहाँ तक बात छै तऽ हमरा सब लगातार पंचायत घुमिए रहल छी आओर एहिठुनका जे यथास्थिति छै तकरासँ अपने लोकनिके अवगत कराबैत रहब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।